तऽ हमहूँ आर पागल छी माँ, हमहूँ आर अपन खाइ छी, कथी लए पैसा कमाए कऽ लोक करतै की, इएह सब तऽ करतै। अहाँ सब की देखै छियै? नहि देखू, अहाँ आरके देखैके फायदेके नहि यऽ भाय महाराज। झूठोके अहाँ सब यूट्यूब चलाबै छियै। आओर कुछ कुछ गायक सबके खुजली होइए, हे देखियौ खुजली खतम करू अहाँ अपन सब। 4 गो 5 गो फालतू 100 में से जे ने 4 गो 5 गो फालतू आदमी जे छै नहि कोनो काम मिलैया तऽ 10 गो के गारि नहि दियौ। गाना अहूँ गेलियै रहए तनिए भाय नजदीक आबा ने तू कैमरा लए कऽ। हाँ भले कि एगो लड़का गाबि देलकै कि बकलोल छै छौरी कुमार में पेट कराबै छै। भाय एगो एहिसँ पहिले गेलकै रहए कि लब्बो मचान पर तोरा, ओहिसँ एगो पहिलियो गेलकै रहए कि बिछा के प्लास्टिक के बोरा के लब्बो मकई खेत में तोरा। तऽ हम आइ अहाँके कहि दै छी ओ जे लब्बो मकई खेत में तोरा, ओ जे मकई खेत में जे ललकै ने तऽ पेट भऽ गेलै। तऽ इहो छोड़ाके बर्दाश्त नहि भेलै सेठ दीवाना सिंगरके, तऽ इहो अपन कहलकै भेट भऽ गेलै। तऽ एहिमे कोनो हर्ज छै भाय? हैं ई जे खुजली होइए सब खुजली खतम करू। बड़ा सिंगर छी, अपन अपन सिंगरी अपन अपन काम करू, अपन काम धंधामे ध्यान दियौ, दोसरके मतलबमे नहि ध्यान दियौ, ठीक ने? और हम एगो चीज और देखल जाए, बड़ कहै छै कि अच्छा अच्छा गाना, हम एगो बहुत बेहतरीन गाना रिलीज करैवला छी काल्हि यूट्यूब पर 10 बजे, 10 बजे नहि चलू 9 बजे दिनमे हम रिलीज करब। गानाके नाम बतबै छी, देखै लए चाहै छी कते अच्छा मिथिलाञ्चलके लोक सब छै, तनी हमहूँ देखै लए चाहै छी। पोस्टरो अहाँ सबके देखा दै छी। देखियौ एल्बम के नाम छी कुछ काम करो ऐसा बेकार ना जाए पैसा। एहि गानाके हम रिलीज कऽ रहल छी। देखियौ अहूँ सब देखू, ठीक है? ई गाना काल्हि रिलीज कए रहल छी हम 9 बजे। आ हम देखै लए चाहै छियै कुछ काम करो ऐसा बेकार ना जाए पैसा, सिंगर जे रतन चौधरी छियै। हम इएह देखै लए चाहै छी जे बिछा के प्लास्टिक के बोरा गे ऑर्केस्ट्रा के माल तऽ दुनू पर दुनू पता नहि कते, ओते हमरा याद नहि यऽ, हम दोसरके टेंशन रखै छी। तऽ एहि लए कऽ ई गानाके ज्यादासँ ज्यादा देखियौ, व्यू दियौ, तखन ने हम समझब जय मिथिला जय मैथिली। ओनाम केना बुझब झूठे? तऽ जकरा जकरा दम यऽ जे जते कमेंट करै छियै मादर चौथ के एना करू, ओहि बहिन चौथ के एना करू, तऽ हमहूँ भाय गारि नहि दए सकै छी। तऽ हम इहो कहै छी ओहिसँ पहिले जते गन्दा गेलकै ओकरा आर पर कुछ किया नहि बजै छियै? तऽ हमरा पास ओते आब टाइम आर नहि छै भाय, खैनी खाय लए दए, झूठोके हमरा टाइम खराब बोलि देलहुँ एते बात, गलती सलती माफ करू अहाँ सब। लेकिन देखै छियै हमहूँ जय मिथिला, हमहूँ जय जिन्दाबाद, आबाद रहे जय मिथिला। तऽ हम देखै लए चाहै छी जे बेकार ना जाए पैसा। एते बेचारा कते अच्छा से गीत गेलकै, ओहि गानाके तनी अहाँ सब दियौ व्यू, तखन हम समझि जेबै। तऽ आइके बाद अगर एहि गानाके हमरा एक दिनमे 10,000 व्यू, ज्यादा नहि 10,000 व्यू एक दिनमे मिल गेलै तऽ हम एको गन्दा गाना नहि छोड़बै एकदम। तऽ काल्हि 9 बजे रिलीज हैत ई गाना, अहाँ सब देखब। तऽ आ जे सुनै छै जे ओ हमरा चैनल पर जैसे बार बार उंगल कए रहल छियै या जे देख रहल छियै कि एकरा पर गन्दा गाना छै ओना छै, तऽ ओ इंसानसँ कहै छी खूब शेयर करू ओहि गानाके, 10,000 व्यू दियौ ने। आ नहि 10,000 व्यू ने तऽ ओहिसँ फेर एगो गाना आबै छै सीधा बाँस खोचारि देबू, ओहन गाना रिलीज करब हम, ठीक ने? तऽ जे अच्छा है देख लेब, ओते टाइम नहि, हम जाइ छी, बाय बाय। खैनियो नहि खेलहुँ आरके चक्करमे।